हाँ भैया। कलकतिया वाली की बेटी के तीन तीन चार दिन हो गेल भगला। हाँ, 4-5 दिन एनाहिते लगभग लगभग भऽ गेलै। अरे कतौ के छोरा छलै उ? सो कतऽ ने कतऽ के रहलियै, तोरा नाम नहि था। काके। हाँ। ये बेटी भगलू पता लगलू कि नहीं? तोरा जिम्मेवारी हो रहा आय, बेटी भगलै भगलै करता गाँव में कोई भऽ गए तऽ हम कह जाइ छियै आय, वो कतौ ने भागल है। तोरा सबके अंडा के बच्चा उड़ियाबा वाला सब छै। हम सब बेवकूफ आदमी नहीं छी, बुझले ना? अरे चुप। बात ऊपर करी छै। कतऽ कतऽ ककरा जरे भगलै या? हमर बेटी है मौसी के घर पर है। मौसी घर हाँ, पर? हमर बहिन के घर पर गेल है। हाँ, ता पूरा गांव में हल्ला हो के हाँ, नहीं तऽ जानी? बड़ हल्ला है, जब बता कोर में जाके ए? होई। कोन बेट खौकी के बेटी बजा करगा कहता नहीं बजै छै, मुँह ने उंगरी दऽ दऽ के साचो बजा के भाई गेलू काकी, साचो के भाई गेलू। हाँ, तऽ विश्वास तो कर। सब ओहिना बजै छै। नाक तऽ कटा देलकै बेटी, असल जुबान लगबै छै। न न, कथी कटा देलकै रा आय? जीव पकड़ के घीच ले जाय जेब, बुझलही? कलकतिया वाली कतबो चुप रह चाहे तऽ बेट खौकी के बेटिया मुँह ने उंगरी दऽ के बजबा चाहे है आय। बेटी हमर कतऽ गेलै? ककरा कहलकै? कोन बेट खौकी के कहलकै जे भागि गेलैया आ नहि भगलैया? ओ मौसी घर पर गेल ही। गाली देबो बात सुनली? कथी? कलकतिया वाली के बेटी तना भाग गेल। देखली? तऽ हम देखली ने, कई दिन पूछल भाग गेल दिने कई कलकतिया वाली एहन छै। तऽ गुमानो बड रहलै ओकर। घुमा तऽ भने भागि गेल। हे, यहाँ सबके केकरो चर्चा नहि करबै तऽ पेट नहि भरल, बुझलियै? ओतबे खेती मे रहू। दोसर गौआ के देखै छै कतऽ से कतऽ भागि गेलै आ हमरा गाँव के यहाँ सबके कहियो ने कुछो है होबऽ वाला। हमर बेटी हमरा बहिन के घर पर है आ सब गोरा कहे भागि गेलै भागि गेलै, ककर के नहि भगै है? कहाँ कलकतिया वाली कुछो करै अबै है? कतौ आँय? रहै तऽ नहि कहै भागि गेलै। हाँ, वहिना कहे भागि गेलै या। मुँह देख मुंगवा किदन देख भगवा दिमाग सब खा कऽ धऽ दैया बेट खौकी के जलमल यार। कथी भेल माइयै? कथी भेल? भरि गाँव लोक सब कथी ने कथी बजै है, अन्न नहि पचै है पेट ने तऽ कलकतिया वाली के चर्चा कऽ ले बालू। माइयै। हाँ। हम तऽ कथी कहै छलियै, केकरो नहीं मालूम है से भागि गेला, सब कोई के मालूम भऽ गेल। तोरा मालूम है? यो केहन लबरी छै सतबरती आँय, ई अपन लोक झाँपन दैया तो केहन छै उर्री अपटी। तऽ हम सुनलियै। सुनलियै तऽ मुँह में ताला लगा कऽ चुपे चापे रह। घर के आदमी छै, बन के आदमी नहीं छै तो। तऽ हम अपना मन से थोड़ कहते बजै छी से काकी कहै छलथिन हम साथी ने बालू कहाँ भागि गेल छो हे। बाजन बाजन, भागि गेलै भागि गेलै, बाजना खेल ही झरकल ही कहीं हाँ के। ये हम कहै छी तऽ केना मारऽ लगै छी? भागि गेल तऽ नहि कहत। हाँ तऽ के के देखल के भगली? के देखल के आय? बेटी ओइ खिना मोतिया बिन छलुआ छाड़ने आय, बाप के जे कहतो बेटी भागि गेल तऽ लाज कतऽ जेतो से बुझलही? हम नहि भागै छी से हमरा बाप के कोई नहि कहत बजै छै, बजले तऽ जीव हम सेद देबा। जहन बेटी हाँ। के नहि कह। हाँ तऽ तोही तोही कोन निमन छै सुखला, तोही कोन निमन छै? तोरे काम हेतु, तोही पूरा टोल में बेना बटने हेबे आय। रात के छोरी बस भगलै, 4 दिना भऽ गेलै तऽ के दोसर हम तऽ कानो कान नहि सुनलियै केकरो मुँहे। हाँ तऽ अपना केहन छियै, अपना केहन छी, नहि सम्हार सकली ग बेटी। नहि सम्हार सकले तऽ तोहर भाव सम्हारने हौ। तो बजबे तऽ कपार हम झाड़ि देबो। हे, हमरा बेसी अथी नहि कर। कहीं आँखि बंद डिब्बा गाय, चुप्पे चापे रह, कुछो भेली नहीं हो बाजा के जरूरी। हम कला बज जा। बतैया गए गे माय गए गे, केहन बेच खौकी के बेच हमरा कपार ने सटा गेल गए गे, केना के अंगुरी थुरि देलक आ कहै ता गे जो जो ना दुनिया के इहे सौतिन के बेटी जहिया से आइला घर में पूरे बबंडर तेने है हमरा यंसा के बारे में। की गे तार के हमर बेटी बड़ सतवर्ती हवा आय, मौसी गाम पर गेलै आई बंठवा धरे बंठवा धरे बिचारा और पीछे चल चल, पूरा गांव के गाय बन तो गाय गाय बन पूरा गांव घेरे ने हो। सुनल? हमरा नहीं लजन, हमरा माई हमरा ओए ओए, मुंह से हम भैया निकल, भैया निकल हमरा, चल। हमरा मार देती, हमर माय मार दे तो। तू गांव घर के इज्जत माटी में मिला देली, बुझले कि नहीं? तोरा हम सब बहुते सदुआ समझी छलू। इज्जत तू एहन कहाँ निकलबे से माटी? सोचनू नहीं छलू हम हम सब। तो बियाह करला चाहे छी एकरा बियाह से। करला चाहे छे तो सब। ए सार, ए बियाह करला चाहे तो गार्जियन कहबरी घर कि भगे भी तू? मारे न मार। हमरा घर में लड़की भगे भी तू? ओकर गार्जियन ने माने तऽ हम की करियै? तू भगबी ही सारा कुट्टी कुट्टी ने काट देले फोन कैला आ तोरा के का का भैया, गोर लगै छियै, अभी तो आबा दुनू के भगा दे। भगा दिया, भगा दिया हैं? ए सार, तोर हिम्मत केना भेलो हमरा गोर पकड़ के? भगा दिया, भगा दिया, भगा दिया, छोड़ दिया। तौले तौले, चल मतार ले पहिले, चल आ तब तोर मतार के बेइज्जती करबो। चल पहिले पूरा गाँवा के गाय पहने में हमर बेटी बड़ सतवर्ती मौसी घर गेल, मौसी चल और बिछले काका। एकरा मतार के चल हमर बेटी मौसी घर गेल हवा दो भाई गेल छलिए हमरा सब पहले रहती कहने तो हम सब पहले नहीं जान देने 5 दिन से गायब छोड़ी चल चल तू तोरा बाप से नहीं भेंट करेलियो ना तोरा चलते पूरा टोल भैया का गाँव के नाम बदनाम होय है ए, ओए, ओए सार के नहीं छोड़ ओए सार के नहीं छोड़ चल मार सार हाँ बस सार पिलुआ तरह के है तो सजमनि कतेक भय देखबे ने करै छै ऊपरी जा ए छोड़ो ना ले बेटी के ले कह चल हमर बेटी मौसी घर है बा हैं अपने आप के बड़ काबिल बनी छले हैं केकरो बोला दे छलिए आ भैट ले गाय पड़ी छलिए पकड़ा गेलै हां पकड़ कर लिया के दैया गे गाड़ी अरे तो कहने ताकि हम सब तो गाड़ी खोज के आन देने हैं बाजार में ना बजे नहीं छले ये सब गलती एकरा मतार के है ओकर कोनो गलती नहीं है एक बार जियारो भाई गेल छलै आ केकरो नहीं था चल देलकै हम्म कह चले बड़ काबिल छियै के भाग मना जे गेस्ट हाउस में छल दुनू ना उ गेस्ट हाउस में हमर साथी रहै छलियै हमरा कहलकै फोन केलकै तब हम पुगलू आ बाजू नहीं आब। करौनी हमरा दूर करा कऽ धऽ देलकै एतनी टा के पिहुआ झरे केना भाई के नहि कही तऽ देखी तऽ कतने टा के है केना भागि गेलै तोरा भागे हे में मन लगै छलौ आ गए हटता ओना नहीं मारी है केना मारी है तोरा नहि तोरा के चाची चाची वाला तोरा कतौ नहि भेटत हमरे बेटी के लऽ कऽ भगै छलै हा कनि बाज ना कनि का बाज ना मारिया मारिया करे तोड़ दिया हाँ, खोल खोल। लाठी ला आइए दुनू के बांध के पिटबै आई गलती दुनू के कहले हमर बेटी तऽ नीमन है ये छाड़ा कत सारे कत से बता गेल कौन बेटी निमन है हमर बेटी यंश अभी तो कहै छी बेटी निमन है हाँ? हमरा बेटी के दिमाग ने कीड़ा घुसा देलकै ताहि दुआरे न मना करै है नहीं ये नहीं ये होते भगैनी चल, भगै, चुप रह। हे, तू- ओकर तू- मार छी। मार ना। बेटी निमन है एहन बेटी कार दही आ गाड़ दही सुन तो हमरा बेटी के जिंदगी बर्बाद करै छै रा। हम बर्बाद कैला करबा हम दुनू के शादी करबे शादी- शादी नहीं करवा दे छी हमरा ने तो पसंद छा जे शादी करतो हाँ बेटी के पसीना हवा यहाँ के तुला नहीं पसीना करवा दियो बियाह दुनू के भाई ठोठड़ी तोरा चाय भी दबो गए भैया ए। ठोठड़ी चाय भी दबो आब एक दुनू के बियाह करब पूरा गांव के सामने बियाह करबै हम सब सुन हाँ बियाह नहीं होता कैला नहीं होते हम गोर लगै छै तोरा सब गौवा समाज से गोर लगै नहीं हम पीपी से बियाह करबै छै बियाह कर दिया गए जब बेटी राजी है बियाह करत अहाँ कैला बीच में दखल दै छियै बेटी से होता तऽ अपने कैला ने चलै में गेलै कैला हमरा पेट में रहलै अब कथी कहै छलियै हमर बेटी बड़ बड़ बढ़िया है अभी तो मुंह लगबियै ना शादी करबै गोर लगै छी जेना होतै तेना एकरा लऽ जाउ कटवा कऽ कोनो गोद में फेकवा देब आ हमर बेटी के हम दोसर लड़का दे नहीं वो पूरा गाँव के यहाँ बड़ गाय पढ़ने छियै हाँ बड़ गाय पढ़ने छियै इहे मौका है है झुका बंगा बेटा हाँ। जब गैर पढ़ने छै तऽ ओहिए कैला ने बियाह करा कैला एली हमरा दूरा पर लऽ कऽ तोहर बेइज्जती करला तोहर बेइज्जती करला बेइज्जती करला यहाँ यहाँ नहीं नहीं वो गांव के लोग के पता नहीं चलती है हम ही जाके कह देलिए ये तै दुआरे लोग से जान गेल माय घर चाचा काट दू चाहे मार दू हम बियाह करबै तब एकरे से कहबै तऽ केकरो से नहि करबै कुत्ता नहीं भेटल मरती वाला कुत्ता नहीं भेटला आँय बियाह करेबो तोरा तोरा हम कैला बियाह करेबो रा आँय भागा के छलो कैला ने भाग गेला दिल्ली मुंबई कैला होटल में छले है बैठा आँय पकड़ लेल ना जो निकल तोरा के बियाह होता वहन सपना भूल जो बुझला है कि ना चल के चल ए, लग घर में। उठ तू अपन घमंड कम कर बुझले एकरा घर में रहो एकरा हम जिम्मा छोड़ दे उठ ना ओइ सार के हम की हम करै छी चिपी से बियाह करबो चल हे जो सब के त कहल भ गेलो दोकान पर से जहर ले ने आ जो केकरा लागी जहर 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 अरे सार, मर ना जो आब अहाँ मरबै खा के हम कैला मरबै कहाँ कहै छी जर लगे गए मर तो खा के मर ना जो जे हमर इज्जत के ने उछालबे तो हे कहीं कहीं चल के सार, तू- तू- के कन धिया तू पुता तो भऽ गेल है? मर्डर नहीं कर फोन केला तो हाँ ये आब लोग सब पूछते कथी पकड़ा गेली तऽ हाँ तऽ कहिया हे जे हमर ननद मौसी गाँव से आबि गेली आ दोसर बात जे बजले तऽ दाँत हम गोटा गोटी के घीच लेबौ हम आ तैयो लोग आर कहते मारलकै पिटलकै देख लेलियै तऽ हम कथी कहबै कथी कहबै कहिया ई हम पागल छी हम कुछो नहि बुझ